जदि आपण जड़े आस्थमा पेशेंट तो ए भिडियोटी आपण मानक पाए जदि कौन से आस्थमा पेशेंट श्वास न फुले कि ब्रीथिंग रे प्रॉब्लम न हुए तथापि आम कहि परिबन जे ताको लंग्स पूरा ठीक अछि। तेणु यार इन्फ्लामेशन चेक करिया पे एक सिंपल ब्रीथ टेस्ट अछि जहाको फेनो टेस्ट कुहा जाय जेउथरा कि आपण फुंकिया द्वारा आपण को श्वास रे इन्फ्लामेशन रो परिमाण चेक करी प्री आस्थमेटिक स्टेज रो डायग्नोसिस करिथाउ। जदि आपणक शरीर रे एभळिया किछि समस्या देखा जाउची एबे ही आसी ब्रीथ फ्री चेस्ट क्लिनिक बमिखल ब्रांच रे जोगाजोग करो।